केना के बान्हू कुमारे में सीख लेने रहती स्टाइल स्टाइल के बान्ह के तखन स्टाइल बार के बान्हती लेकिन ओते बान्हे के लुइरे नहीं के एना कऽ एना कऽ लगा लियै। ठीके लगे है लेकिन केस खुले रखो तब ने लगतै। केस एना उड़ेबै हमहूँ हीरोइन जेहन गाड़ीमे धऽ लै छियै। जाकऽ पार्लरमे केस एना कऽ सीधा कराबऽ पड़तै तब बढ़िआँसँ उड़तै केस। कनिको हवा बहतै तऽ सीधे एना एना उड़तै तब मजा अयतै। आब तऽ लगै छै हीरोइन सबके मला झपैया गेलै। हाँ ये सुनै छियै कतऽ गेलै ये हमर घर वाला पति परमेश्वर? की भेलो? एनी आउ ना। भूत तूत न दाबै छौ। एनी आउ ना। अरे वाह, गर गर मुखड़े पे काला काला चश्मा, गर गर मुखड़े पे काला काला चश्मा, बाबा खुदा सारे बाप। बढ़िया लगे छै हीरोइन जी है ये बेहोश भए जेबै। ओ बाबू साहब वही खिना कहै छै। नहीं ये ना ये एने तक खुदा ई साड़ी एना के निमन लगे कि एना के निमन लगे है? बूढ़ भेल मर्दा या बचबे ना। एके मतलब? एके मतलब यह एना के नीक लगे छै साड़ी एना एना का। अरे वाह रे वाह, गजब ब्यूटीफुल लगे। देखो ये रोड पर ना खसल हम देखा छी एना है ने एना के चलबै ये। बाप रे बाप, धरफड़ा के हमरा देह पर नहीं खसि पड़िया। ये धरफड़ा जे कथि बुझै छै अहाँके राधा के? एते कमजोर कमजोर नहीं राधा। एतऽ बैठू ने एतऽ। कैला? हम केस दोसर स्टाइल से सीट दै छी, बैठू ने। हीरोनी वाला स्टाइल से सीट। हाँ, और कनी एने घुसक ना। लू हे खोपिया छड़ा लू और एने घुसकू नहीं ये। लू न ये। ए पर हमरा पर नमर न। लू चश्मा खोल लेना। बाप रे बाप, चश्मा खोले तो लुक खत्म हो जतै। कनिया कला राखू ना इनके ककहिला का सीटे जे। लू रहो। अरे बाप रे वाह, वास्तव में देखे में ये लगे छै मोन जे देखते रही। चश्मा में तो और कूट लगे छै। लेर खसले जाय न मने केस आरु सम्हारे जे माथा के लेर नुमा। बुढ़वा के सब के चल भागल जखन हम सीट साइड कर तखन चल। ये ये नकल कोन छियै? हम एते मेहनत से हीरोनी बनल छियै आ पूरा केस के बिगाड़ कर देलकै मर्दाबा। ए बाबू एले त यहाँ के बाबू के चाय एना हा एना जखन हम हीरोनी बन रहल छी तखन चलबैत रहे। बाप रे बाप, ये आय पहिने बाबू तब न अपना आर का कते खाम से ओहन बुढ़िया वाला सीट छी। ए लिखे दा जो खाली केस में लिख देखाई है। अरे एहिठिना कहना छी मुँह कान रहल सिर्फ साफ आ दाँते ने मांजने रह। दाँतो ताँतो मांज लिए कि नहीं? ये भोरे मांज रोड पर घुमा जेबे त ओहने जेबे घुमा। देखियो चेहरा कही दाँते ना दाँत पियर लगै छै। ये वो बात नहीं बाजू पियर लय कान हम 2 बाजी के ब्रश करै छी। ले चानी जोगा छटकै छै भेला। हां हां जल्दी करू। बाप रे बाप, केस त लतरल ये तते ना। कत खाम से करलक। आब देखू यहाँ अब एने मते घुरियो त एना कने रुकू ये लगा लै छियै एना के के एना के के कोन। हां हां ये गाड़ी में तब ने एना के सुरेबे। अरे बाप रे बाप, अगाड़ी में ये लगो जी त बाप ने जेना लगै छै दी रह कथी हेमा माली। ये हम हीरोइन जे लगै छै साचो के हीरोइन जोका ने हीरोइन के बुढ़िया दादियो से टॉप लगै छै देखियो। कथी मार देब हम बुढ़िया दादी ने हीरोइन हीरोइन हीरोइन। हां हीरोइन। हां नीचा से ऊपर तलिक दे एके रंग छै। हीरोइन केना के बनि गेली से हमरा कहत पहिने। हीरोइन करे जे सिल्की डांड सिल्की कपाल। ए अमर पाली हीरोइन के देखने छियै? हमरो से मोटाई अमर पाली हीरोइन। ओकरा त डांस कए लै छै, तोरा हेतै डांस कए? यहाँ गीत गा हम डांस कर देखा छी गाओ। अगर गर मुखड़े पर काला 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 चश्मा। चश्मा, गर गर मुखड़े पर काला काला चश्मा। देखली होय है? देखली नाचा होय है? देखली कि नहीं? हाँ अपने नाच खाया अपने जे छै अया इहो सब लगा लिया। यारो ना तब ने लगेबै। ई सब लगा ला ने ठोरंगा लगा दै छी। नहीं ठोरंगा रंगने छी हम। तो ई सब लगा ने कान आर में झुमका आर का आइ अपना आरके फोटो खींचे आ हम कोनो कम स्मार्ट लगै छियै। अहाँके के कहलक अहाँ स्मार्ट छी से बात? मगर अहाँ कहबै कि दोसर गोला कह। आदमी स्मार्ट रही तब कही पहन लू। हाँ, पिनिए तऽ कथी नीक लगैया, गर्दन सटा कऽ पिनू। रुकू ने, ये चश्मा खोले पड़तै। हीरोइने से कम नहीं लगे के चाही। रोड पर चलबै ना तो लोग सुन चकमा खा लेतै, कहतै ये हीरोइन चलि। हाँ हाँ हाँ, ई हीरोइने छै लेले, कते नीक हीरोइन छी जे। आब नहीं मन लगे है? खूब निमन गो बाबू सब। ये एमे और सब कथी सब है? ई कथी है? आब चश्मा लगिए तऽ। चश्मा? हाँ। अरे बाप रे बाप, बाबू गो। दाँती लागि गेल? दाँती नहि लगलै, लगै लए करै छलैया। दाँती नहि लागै चाही, हम अहाँके सम्हार नहि सकब। एने एने घुसकू ने, एने घुसकू ने। लू। अपना मोबाइल लिए देख फोटो खींचू ने। मोबाइल चार्ज में है। जाउ लऽ के आबू। एहन रूप अहाँके बार बार नहि फेर खिलत। मोबाइल चार्ज में लगाओ ना। जाउ जाउ। मोबाइल? हाँ। फोटो खींचा के म्यूजियम में करा के। एमे और सब कथी सब है? कहाँ छै मोबाइल ये? चार्ज में का? ई कतऽ पिन्हतै? नहीं पिन्हतै। सब कथी सब रखने है? ये ये आबियो तऽ ये। हाँ। एने देखियौ तऽ। हे मोबाइल ने भेटै छै, हाँ। ई केहन लगी? गो जहिना सोमवार पर लगैत रही यहाँ तहिना लगै छै। लगै छी? अरे बाप रे बाप। इहो पहिन लै छी की? रुकू रुकू। रुका, हम अबै छी। हाँ। आब कहू, आब हम केहन लगै बाप छी? रे। केहन लगै छी? मोबाइल ला ना, कोनो छै चार्ज में से फोटो खींच देबै क्या? रुको, मोबाइल कहै छी। या लो खींचो फोटो। अरे फ्रेंड में कनी रुको, ई नहीं और कनी हंस ना। आयल। ए बताओ अभी जो नहीं हंस। का? कनी मुस्कान या स्माइल दे या स्माइल। केस का छोड़ दे ना। केस ना, केस का फोटो लेबे, लो खींचू। अरे वाह। आ गेलो। आब की देखा? आ नुआ के ना करना। जेना लगै छै माछ मारै छै जाल लऽ कऽ। ए ओ आने बाजू, रुकू। एना कनी होतै ने, एना कऽ लू। ए, मुँह देखाबी ना, मुँह के फोटो लेबै तोरा, नुए के फोटो। लू। अरे अरे बाप रे रुको, बाप। बैठ के खींच लो। एना वाला, एना वाला हम देखने छी फेसबुक में, छोरी सुन एना के खींचबैत रहे बैठ के। लो। आ कनी अथी कर ना। कथी? कनी सेंटिमेंटल मूड करी ना। कथी के सेंटिमेंटल मूड यार? कनी हंसना कनी करना फेर काने लो। ए एहिमे तऽ डकनिये जकाँ लगै छै ना वन देवी माता रे। के अम्मा ये आ गई माँ। बेटी आही मोबाइल एकरा। बेटी खींच दे फोटो। बेटी खींच दे फोटो ले ना। आ गई माँ, तोरा बूढ़ न कन का लाज लगी हौ, सब सामान सब हमर पहन लेलिए। आई गई तोहर सामान तऽ कहीं ढौआ तऽ हमी तिरने छी ना। ढौआ तू तिरने छी तऽ कथी भेल गई? तू बेटी के सामान पहन लेबही? तो कथी मतार के बेटी के सामान में 80% ठक रहे है। निमन लागी बेटी देख निमन। रे माय गे बूढ़ बा तू कथी करी छे? आई गई मुंह आबो ने के ठुनका छोरी, हम अखिन बूढ़ भ गेली। हां अखिन तो हम ने 7-8 साल हीरोइन बन के घूम सकै छी। गे गई कने टोला में चली गई तो तब चल नहीं तू गई my. कहिला गई हम कल टोला में चलबै से के रोड पर तने चलबै एना के साड़ी केना के। हां ऊ है रोड पर नहीं चला देतौ तोरा, देखै छी मुंह सब घोकच गेल हवा, तू हाथ तार पहने लगा ऊ ई डांस पर डांस में बांध ना। अरे बेटी नहीं निमन लागै छियौ। नहीं निक लागै छै जे हां देखतो से। नहीं हंसले सच कहै छी, नहीं निमन लागै छै। नहीं निक लागै छै। खोल लियौ ना पापा देख लाज से भाग गेल हमरा देखल कुता। तोरा देखल से तो पापा के लच कोकरा हमरा लाज नहीं लगैत रहे, केना कि हीरोइन के लाज नहीं लगैत रहे। हम देखैत रहे छी एते बड़का बड़का कैमरा के गाड़ी में नचैत रहे। तू नचबे आनि दियौ अथी ऑर्केस्ट्रा बान्हि देबै ला अथी स्टेज कथ पर देबो छोरी ओरा मस्ती मटारले ऑर्केस्ट्रा फॉर्केस्ट्रा ओहन उसन थिया बात ओहन नहीं कर पड़े है। गई मां अभी तो खोल जा नहीं निक लागै छै। खोल लियौ। खोल जा नहीं निक लागै ए खोल ले ना आबो ने लाज ढाकै। देखि न हो हो बुढ़बा ने तन तू पेन्हा तो लगा बस छौ हो घर लगा लिहा। गे बेटी कहियो काली रख ने रखना कहियो का हमरा शौक हमरा लागे पर सूट खाइ देखि त बेटी के कहे हमरे छै ने हीरोइन के बेटी छै त कहियो का मन लागि जाइत रहे हमरो हीरोइन बनऽ के। गे सब सामान हमर फेक फाक चल गो गए बाबू। ए जाने ना एकरा ते एको दिन पीछा नाम के छी। गए खोल ना गए। गे आई आई भर पेन्हा काल खोल देबो बेटी। नहीं खोल। नहीं देबो खोल। पहिले हम एते निमन हीरोइन छलियै, तोरे तोर बाप लाइन मारि के बियाह कऽ देलकौ। सुन तैया तू जुआन छै लगा। गए गैया जे देख के सब्जी सोहाय छै। जे देखो खाना ना के तोरा नीक लागलो, डाटा नहीं भेल लगा। नहीं तो बाप हमरा एना वाला फोटो खींच देलकौ मोबाइल में, हो क्या रख अथी कट के अथी पर, अथी पर धऽ दिन बेटी गई, कथी कहे? टिकटॉक पर। नहीं, बिसरा गेली। फेसबुक पर। हां, फेसबुक, फेसबुक पर धऽ दिन एना वाला फोटो, लोग सुन देखे तऽ बेहोश भऽ जेतै। हाँ, धऽ देबौ। चल, लो चल, जो ले। देखै से ओ कहते छोड़ के मतार के बूढ़ भऽ गेलै, आब ई हीरोइन बन गेलै। लेकिन साड़ी हम एहने के पहिनबै भरि दिन एना करे के बुढ़िया नहीं तन बूढ़ सूढ़ भऽ गेलै तब ओना स्टाइल मारै छी तू। बूढ़ सब्जी का मुँह खोलि देलही, चश्मा खोलि देलही आ केस बान्हि लै छी बोर भंडाना के केना के आ। लेकिन साड़ी हम एना के पहिनबै, बहुते शौक लागल हमरा एना के पहिन के, एना के उड़बऽ के। जो जे चोला में तुम चल ही, हां, हमरा बुझाय तोरा मारि देतौ लाज से। ए, हम एने, ए, टोला में नहीं जेबै, भरि दिन घरे में रहबै, घरे में कुदबै। जो धिया पापा पुता के से देखै जो। कते एनी आने। जो पापा के देखै जो। ई बुढ़िया लेकिन हाय से हाय, हमर सामान के सब सामान के कऽ के धऽ दै है। एहन कऽ बुढ़िया भेल, बूढ़ सूढ़ के कारण रहते के जुआन बनते, हीरोनी बनते, फिल्म में जाके नाम लिखा दे एकरा। ना मोबाइल अपना छोड़ देलकै हन। आइ गाय, तू मोबाइल छोड़ के भाग गेल हिया। ओना तऽ माय ठीके करै छलै, आब ओकरो कोन इए छै श्रृंगार पेटार करऽ के? आब तऽ हमर इए छै श्रृंगार पेटार करऽ के, तऽ आब हम करबै तऽ ई बुढ़िया बूढ़ोमे मन होइ हीरोनी बनऽके। आब जे छलै से छलै जवानमे। ले जाइ छी, जे मन होतै से बुढ़िया करतै अपन।